किछु कहब सीधा रुसि जायत। कहै छै काम नहि काज आ से वला बात, काम नहि काज करैए आ खाली रुसना मानैए। हमरा तऽ दिन जरि गेल, हमरा एहि घरमे बियाह भेल गेलै ताकै लेल मिलतै? कोन सॉल्यूशन नहि भेल? नहि मिलल कतहु। कहाँ भेटल? नेंगरा काका मिलबो गेलै, कहलियै देखला हमरा भाय इधर जाय तऽ कहै देखलियौ तऽ जायत, लेकिन आब पता बड़ के गाछीमे देखलियै, ओतऽ जाकऽ बैस रहै छी, बुझलहुँ? हमरा की पता कि गाछीमे जहाँ जहाँ चौक चौराहा बैठे वहाँ तक गेबे केलियै। तो हमरा नाको दम कऽ देलक ई, नाको दम कऽ ये देलक। नाको दम बुझलहुँ? मतलब किया झगड़ा अहाँके दुनू हमेशा होइत एक रहै? बात कहू, हम खराब बात कहलियै? कामके लेल कहलियै। के कर घरवाली छै जे कामके लेल नहि कहै छै? नहि अहाँ काम करै छै, नहि ओ काम करै छै, केना के तऽ एते ताना देना जरूरी है? मरद पुरुख है ये, हजार गो टेंशन रहत होतै, कोई ठीक है? एगो अहीं सबटा छियै मरद पुरुख? हँ, आओर एहि टोलमे नहि छै? सबके मरद छै, सबके पुरुख छै। हमर बात कनि बुझलहुँ? छोड़ू, हम कुमार बार छियै तऽ कनि टेंशन हौलो है, लेकिन भैया के बारे में हमरा जहाँ तक पता चले है, काम काज करे है कि की टेंशन उ सोचे है की करू की नहीं, एहिमे अहाँ प्रेशर दऽ एक दऽ। बात कहू, की सोचै छै यौ? से जे सोचतै तऽ कतौ नौकरी चाकरी करितै। आब देखो। बुझलहुँ? हँ। ये शुकर मना कि कतौ काम करे। हँ, तऽ हमही तंग छी भेल, ठीक छै ने? तंग कतौ गेल भेल हम छी। काम करै कमाए आ के कहीं जे अयतै। फांसी उसी लगा लिया, कतौ जरे मार खा लिए, एना झगड़ा लड़ाई में। हँ, तऽ ठीक छै, हम नहि जाइ छी, ठीक छै ने? आयत ने भाय तऽ भाइये के हम समझा देबै। अरे भाई के बुझलहुँ? की हम समझेबै? हम तऽ अहूँ के समझाबै छी आ ओकरो समझाबै छी, भेटती तऽ तब ने आँय? कोनो खराब बात हम नहि कहलियै, हेतै कतौ घुसल कोनो कोनामे। तऽ कोन बुझलहुँ? एहन बात कहलियै जे हमर भागि दिन जाइ? जरि गेल छै हमरा एहि घरमे हमरा बियाह। ओनाहि तो हरदम मुँह किछो फुलेने बात रहै। नहि कहली, नहि दिन चले तऽ कथी के टेंशन छै यौ? तऽ हँ? किया भेल? कथी के? किया दुनू झगड़ा सएह भेल? छी, दुनू भैयारी तऽ घुघुन मुँहे छी। अब देखो। जेहने बाप छल, बापो तेहने घुघुन मुँहा छल ने, कहैए फेर ने बाप दादा पर जायब नहि तऽ गेल नहि बाप परमे। जा जहाँ जायके छलै तहाँ, आब हमरो सबके भेजब की? हँ, तऽ हमही भेज देलहुँ बापके। हाँ, ये हाँ? टेंशन लैके कोनो जरूरी नहीं। टेंशन। आब हमरो जे है काम काज भेट ही वाला है आ तकर बाद देखो दुनू भाई मिल मिल के कमेबे जहिया ने। घरमे नहि किछु रहत ने, लगसँ भीख मांगऽ पड़त ने, तहिया अहाँ सब काम काज ताकब। हँ। इएह बात कहलहुँ हम अखन भए कऽ जे तऽ ओतेक ओतेक अभी नौबत खराबो नहि एलै हन, बुझलियै? घरमे अन्न पानि हैबे हँ, है। कते दिन अन्न पानि और चलतै जखन। ई, हँ, कते जते दिन चले है ने, ठीके चलि रहल है, ताबे कमाए लगतै। हँ, तऽ बुझलियै? ठीके चलै छै ने, तखन जाउ अहाँ सब अपने से बनाउ, अपने से खाउ, हमही जाइ छी, बुझलहुँ? अहाँ सब हमरा नाको दम हँ। कऽ देलहुँ। आ ओहि ये मनसा के किछु कहै शुकर छियै तऽ मन रुसि फूलि कऽ चलि जाइ छै, अहाँके किछु कहै छियै तऽ अहाँ हँ नहि तऽ बुझै इएह तऽ कहै छी छियै। कि शुकर मना हँ? रूस फूल के घरे में रहे है, दोसरा आर के जकाँ कहीं रूस फूल के कहियो बौराइए जाय, कतौ कुछ कहिए ले। हँ, तऽ आब तब की हम होतै? कऽ लेबै ने किछो, तखन मनसाके नीक हेतै, तखन हम बुझै छी, अहूँ सब तखन खुश हैब, सब हमरा लग के ये छी, बुझलहुँ अहाँके ने? बारे में हमरा बढ़िआँ से पता है। ओहो दिन चुगली भौजी कहै छलै कि कहाँ दुनू ओकरा लग एक फदक्का कहलियै हन मोटा खिस्सा। हँ, तऽ कहबै ने, कहै छल तऽ हँ? कहै छल दुःख तऽ। होइ छै हमरा तऽ कहबै कथी के? हँ, कहतै? तऽ अखन हमरा ने नहि कमामा के दै छी, तैं कनि बर्दाश्तो केने छी, बुझलियै? कथी के बर्दाश्त करब हम? अहाँके नहि करब आ ककरो मुँह बर्दाश्त फुल्ली नहि वाला करब। बात, दुनू के तऽ मुँहे फुलल रहै, तऽ ओहिमे हम की हँ, कहब? दुनू के मुँह, अहाँके तऽ मुँहे नहि यऽ फुलल। मोगिया जीवन नहि देत खाली, जीवन नहि देत। अब बस टेंशन ना एमे तऽ चले कतऽ चलि जाइ छह तू? हाँ, पहिले बता के जइयो, बता के जइयो। बता बता हमरा के कते हेडेक भऽ गेलै, की भेलै की नहि भेलै। झूठ फूस के, झूठ फूस के बहाना नहीं कर हमारा, बुझला ने? झूठ रे, मतलब हमर टेंशन लै छै, तोरा के नहि पता। अरे कते टेंशन लै छै ने से हम बुझै छियौ आ भगवान बुझै छै, बुझले? से तऽ गाँव में कनी होता कि कलुआ मौगिया कते हमर खोजल। जीवत जखन घरमे अबै छी तखन जे छै 10टा बात कहैया हमरा। तऽ बात कहै तऽ हमरा आरके नहि कहि सकै छह? आँय, कथी कहबू तोरा? अयो 10टा कथी बात कहबू जे तोरा? हम कहै 10टा छियै, बात। अहाँके की कहत? हँ, की की कहलियै हम खराब बात? हम तऽ हँ, कामे काज के लेल हँ, कहलियै ने। नहि जेबै हम, हँ? नहि काम करबै। तऽ नहि काम करबै तऽ खेबै कतऽसँ? दू भैयारी छै। हाँ, ये हम कमेबै और कोन बात? तऽ कहिया हम कमेबै? कहिया कमेबै? अहाँ छै पूरा जिंदगी के ये हम किया हँ? बचबै जिंदगी हँ, में? बैसा के खुएबै। बताबा। तऽ केओ ककरो नहि झूठ फूस के खुआबै ड्रामा नहि छै। करू, झूठ बुझलियै फूस ने? के हम करै नहि करबै छी। काम। हँ? और जब भी ज्यादा ही शौक छौ ने तऽ अपना पापा के कही जे किछु रुपया दे तो किछु बिजनेस हँ, कर तऽ लेबै। अपना बलमे कोनो बात हौ, कहै छी तऽ एगो मुँह फुला उचित कऽ बात भागै बतैयौ। छी। तकर बाद तऽ बाप रे हँ, बाप तऽ माय बात गे माय। कर। तऽ ठीक छै, तऽ हमही घरक काज हौ, छियै, हमही जाइ छियै। टेंशन अगर हमही जाइ कम लैके छियै हन, घरसँ। टेंशन ठीक छै ने? बुझले, घर से जे हमही निकलला मरि ने जाय तऽ मुँह कतौ तोड़ फांसी देबौ। लगा कऽ बताबऽ। कतौ अथी बुझले? कऽ। टेंशन कम लेके हा तऽ बाहर बंगाल जा, 6 महीना साल साल भरि रह, से नहि जेतै। टेंशन दूर भऽ जेतै। बाहर बंगाल नहि जेतै, गाँवमे कमाए कमाइ कऽ नहि छह, आनतै। ऐसे कुछ होबे नहि करे। कमाए ठीक छै कऽ नहि मौगी। आनतै। गई, ठीक छै, शांत रह, बुझले? शान्ते छी बार जे छै हम, तू जे शान्ते छी। हौ, झगड़ा नहीं होता। आई बौआ के बता दही रे गे, एकटा बात बता, घर के खिस्सा जे बाहर जे जे कहै जे से हम कहलिए हन, कहलिए हन, हमरा कहबै बता ने, दियौ, हँ, हम देह जड़ैए बतलिए। हमर तऽ कहतै के? ओनाहिते मौगी सब जे फेर अबै छौ, मुँह लगबैत लगबैत मनके कल बात के नहि बात छै। लै छै। अपना आर नहि बुझै छियै, मौगी मुरार थोड़ी एकरा से लगनाइ मौगी मिरा बेकार की छै। आ मौगी ठीक मिरा छै। लोक नहि तऽ छियै? फेर ले हँ? लिअ, छै, फेर ले नेना लिअ। बेटा से बात करै छियै, दिल्ली में रहै छै, बात आब करै दिल्ली छियै। गेलहुँ बस, कतौ, छह बम्बई गेलहुँ कतौ। कतौ नहि गेलहुँ तऽ कतौ हमरा कोनो मतलब अहाँ तऽ आओर नहि वैल्यू दै ठीक छै छी ने? तें दुआरे तऽ होइए हँ, झगड़ा अरे होइ छै एकरा झगड़ा किछो नहि तऽ छै, मरि जेबै ने तखन एकरा खाली- मनाओल हम जायत। मरि जायब ठीक छै ने हमही जाइ छी फांसी लगा कऽ मरै जब लेल बुझै छियै गोसा के गेलै तऽ फेर ओकरा बात कहनाइ जरूरी है तऽ हम कहै छियै देखै छियै कै तरीका से बात कऽ रहल छै ओकरा- हमरा भायके पक्ष लिअ ठीक छै ने पक्ष वाला बात नहि वएह प्रेम से हम समझलियै ने कि 6 महीना साल भरि रहके कहलकै ने रहबै आँय? हँ। ये गांव घर में स्वाभाविक है ज्यादा प्रेशर टेंशन रहे आ काम काज मिलल हँ यौ अहीँटा के प्रेशर यऽ बुझलहुँ अहाँके दसम छनाइ बेकार है।